नमस्कार, प्रणाम। हम अहाँ सबके डॉक्टर डॉक्टर आशुतोष कुमार झा आइ एकटा विशेष रूपसँ एकटा टॉपिक पर अहाँ सबके बीचमे साझा कऽ रहल छी। बहुत जरूरी सूचना। अहाँ बिहारके जे भी कोनासँ छी आओर कोनो भी तरहके समस्या अइ, जेना एखन विशेष रूपसँ जे समस्या चलि रहल छै से छै एसिडिटीके। दोसर समस्या जे हमरा सबके बीचमे एखन बेसीसँ बेसी मात्रा आबि रहल छै से छै स्किनके। तेसर जे समस्या छै से छै अहाँके ज्वाइंट पेन। ज्वाइंट पेनके समस्या अधिकांश 40 सालसँ ऊपरके जे युवा पीढ़ी छथिन, हमर बुजुर्ग आदमी सब जते छथिन, हुनका सबके ई समस्या आबि रहल छै। एखन यंग जेनरेशनके सेहो ई समस्या आबि रहल छै, कियाकि हमर सबके जे खान पीन जे एखन बहुत ज़्यादा मतलब एक्स्ट्रा ऑर्डिनरी हमसब हाई प्रोफाइल रिच खाना खा रहल छियै और अधिकांश हमसब बाहरके चीजके इस्तेमाल बेसी कऽ रहल छी, जकर कारण जे छै, जकर साइड इफेक्ट जे छै से हमरा सबके बॉडीमे जेना यूरिक एसिड बढ़ि गेनाइ, आइके कम समयमे कम उम्रके लोकके शुगर भऽ गेनाइ, बहुत सारा लोकके पेट गरमसँ जे छै से केश सब जे छै, बाल सब जे छै से वाइट भऽ गेनाइ, आओर हमेशा जे छै से ऑयली चीज खेलासँ जे छै शरीरमे लीवरके समस्या बहुत ज्यादा सेहो आबि रहल छै। तऽ कोनो भी तरहके समस्या अइ आओर अहाँ दुनियाके, मिथिलाके, बिहारके कोनो भी राज्य आओर कतहुसँ यदि अहाँ जुड़ल छी आओर चाहै छी जे बेहतर होम्योपैथिक सॉल्यूशन लिअ, तऽ एक बेर हमर जे कंपनी छै मैथिली होम्यो हॉल मे देल गेल नंबर पर एक बेर अहाँ ऑनलाइन कंसल्टेंसी कऽ सकै छी। दुनियाके कोनो भी कोनासँ छी, एक बेर जरूर जुड़ू और बिल्कुल एतऽ 100% बेहतर ट्रीटमेंट होइ छै। और जे ट्रीटमेंट हम की कहब, अहाँ जहन ट्रीटमेंट लेबै अहाँ ओहिसँ अपने संतुष्ट हेबै और ओकर जखन अहाँ नीक ट्रीटमेंट पेबै तऽ अहाँ अपने प्रचार प्रसार लोक तक पहुँचेबै। बस यह आग्रह जे कोनो भी समस्या हो तऽ एक बेर जरूर संपर्क करू। धन्यवाद, नमस्कार, प्रणाम।